मंदिर के अंदर आबि चुकल छी और मंदिर के अंदर में सबसे मेन गेट जे छै ओतऽ छी। देखियौ ओतऽ लिखल छै महावीर मंदिर। पूरा देश में सबसे पैघ मंदिर में ई एक मंदिर एकटा मंदिर आबै छै, पटना जंक्शन। की हाल चाल अहाँ सब गोटे के, हम गोविंद स्वागत करै छी सन ऑफ मिथिला पेज पर एकटा और नया ब्लॉग में। कते दिन से हम पटना आबै छली, पटना जंक्शन पर आबै छली, लेकिन हम हनुमान मंदिर नहीं जाइ छली। कते दिन से सोचै छली जे हनुमान मंदिर जाए, तऽ आइ हम आबि गेल छी पटना जंक्शन पर और आइ हम जा रहल छी हनुमान मंदिर के अंदर। तऽ हम अहाँ सब गोटे के देखाबऽ के कोशिश करब कि हनुमान मंदिर अंदर से केहन छै, की छै। तऽ चलू अहाँ सब बनल रहू पूरा ब्लॉग में और अगर वीडियो बढ़िया लागत तऽ एहि वीडियो के शेयर कऽ देबै। देखियौ पटना हनुमान मंदिर महावीर मंदिर के अभी गेट पर छी और गेट पर अहाँ के देख सकै छियै ई पोस्टर अहाँ के सबसे पहिले देखऽ के भेट जायत, जाहिमे लिखल गेल छै कि देश में यही एकमात्र मंदिर है जिसमें हनुमान जी के दो विग्रह हैं और दोसर तरफ में छै कि एक है मनोकामना पूर्ण और दूसरे हैं दुखहरण हनुमान जी। और ऊपर में देख सकै छियै तिरुपति के कारीगरों द्वारा गाय के शुद्ध घी में निर्मित नवेदम वेदम जे छै लड्डू एतऽ प्रसिद्ध छै एतऽ के, जे एतऽ चढ़ायल जाइ छै। और एकटा और पोस्टर एतऽ देख सकै छी जाहिमे लिखल गेल छै कि महावीर मंदिर पटना द्वारा संचालित अस्पताल, मतलब एहि मंदिर के द्वारा बहुत सारा अस्पताल के संचालन कयल जाइ छै, जतऽ फ्री में कैंसर के इलाज और भी नेत्र के इलाज और भी बहुत सारा तरह के इलाज एहि मंदिर के ट्रस्ट के तरफ से कयल जाइ छै। तऽ ई अहाँके गेट पर अयलाके बाद सबसे पहिले ई पोस्टर जे छै, ई पोस्टर अहाँके भेट जायत। चलू आब अंदर अहाँ सबके और देखाबै छी अंदर की सब छै। तऽ जंक्शन से जब एंटर करै छी ओहिके बाद में ई गेट अहाँके भेट जाइ छै। तऽ देख सकै छियै एतऽ जे छै जे कोइ भी आदमी एतऽ आबै छथिन तऽ जूता चप्पल लऽ कऽ तऽ एबे करै छथिन। एतऽ अहाँके सबसे पहिले काउंटर भेट जायत। 6टा काउंटर छै, तऽ एहि 6 काउंटर पर जे छै, एहि काउंटर सब पर जूता चप्पल जमा होइ छै। एहि कात जे छै महिला सबके जूता चप्पल भऽ गेलै और एहि कात जे छै पुरुष सबके जूता चप्पल एहि जगह जमा होइ छै। देखियौ जूता चप्पल सब जमा केलाके बाद एतऽ अहाँ हाथ पैर धो सकै छी और हाथ पैर धो कऽ एतऽसँ शुद्ध भऽ कऽ और आगाँ जा सकै छी। सबसँ पहिले अहाँके मालाके काउंटर भेट जायत, एतऽ माला भेटै छै और एतऽसँ माला लऽ कऽ लोक सब जाइ छथिन आगाँ। देखै छियै गेंदा माला 10 रुपये, तुलसी माला 20 रुपये। माला लेलाके बाद आगाँ बढ़ला पर तिरुपति के बाद देशमे सबसँ अधिक बिकने वाला लड्डू, एतऽ के लड्डू जे छै बहुत फेमस लड्डू होइ छै और बहुत शुद्ध तरीका से, बहुत साफ सुथरा तरीका से बनायल जाइ छै। और ई लड्डू जे छै हनुमान जी के चढ़ायल जाइ छनि। पूरा देश में एहन लड्डू और एहन स्वाद अहाँके कतौ नहि भेटत। तऽ मूल्य तालिका देख सकै छी, 1 किलो लड्डू 330 रुपया, आधा किलो 165 रुपया और 1 पौआ 83 रुपया। और एहि टाइप के देखै छियै पूरा एतऽ लिखल गेल छै कि केना केना एतेमे केना बिकाइ छै, से सब लिखल गेल छै। देखियौ एहि लड्डू काउंटर पर एलाके बाद अहाँके एतऽ एकटा पर्चा भेट जाइ छै। जे जेना पर्चा कटबै छथिन ओहि अनुसार सबसँ पहिले पर्चा कटबऽ पड़ै छै। हम पर्चा कटा लेले छी और पर्चा कटेलाके बाद आब लड्डू हम जे छै लेबनि। काउंटर पर पर्ची दऽ कऽ और पर्ची देलाके बाद जे छै अहाँके लड्डू भेट जाइ छै। और एतऽ लड्डू और एकटा झोला साथमे सेहो भेटलैए और एकटा फूल सेहो लऽ लै छी, फूलके माला। चलू ओहो देखाबै छी अहाँ सबके। एतऽ मालाके लेल सेहो पर्ची कटबऽ पड़ै छै, तऽ मालाके लेल पर्ची कटा चुकल छी और आब जाइ छी माला लेबऽके लेल। पर्ची जमा केलाके बाद माला सेहो भेट गेलै और माला आ लड्डू दुनू चीज लऽ कऽ आब अन्दर जा रहल छी हनुमान जीके दर्शन करऽके लेल। तऽ देखियौ माला और प्रसाद लऽ कऽ मन्दिरके अन्दर आबि चुकल छी और मन्दिरके अन्दरमे सबसँ मेन गेट जे छै ओतऽ छी। देखियौ ओतऽ लिखल छै महावीर मन्दिर और अन्दरमे हनुमान जी विराजमान छथिन। और देख सकै छियै मन्दिरके ई पूरा परिसर छै। देखियौ देखियौ मंदिर के पूरा परिसर छै। ई गेट छै, एहि गेट से अंदर एलहुँ हैं अभी हम। पूजा सामग्री एतऽ ओतहु अहाँके पूजा के रिलेटेड जते सामान छै से सब अहाँके भेट जाइ छै एहि जगह। और देख सकै छियै एतऽ झंडा सब राखल गेल छै एतऽ। आब एतऽ से आब जे छै हनुमान जी के मंदिर के अंदर आब जाइ छी और अंदर गेला के बाद माला और प्रसाद हनुमान जी के चढ़ेबनि। तऽ चलू आब अंदर चलै छी। देखियौ एतऽ एकटा भेंट पात्र एतऽ भेट जाइ छै, एहि जगह अहाँ किछु एहिमे डालि सकै छी। देखियौ मंदिर के आब अंदर आबि चुकल छी और अभी पट जे छै लागल छनि हनुमान जी के और अभी लाइन में हम लागल छी, देख सकै छियै। और एतऽ राम दरबार के फोटो सेहो लागल छनि एतऽ। एतऽ वएह चीज लिखल छै जे बाहर में लिखल छलैए कि देश में यही एकमात्र मंदिर है जिसमें हनुमान जी के दो विग्रह हैं। एक हाथ लिखल छै एक मनोकामना पूर्ण और दूसरे दुख हरण हनुमान जी विराजमान है। पूरा देश में सबसे पैघ मंदिर में ई एक मंदिर एकटा मंदिर आबै छै। और आब हनुमान जी के पट खुलतनि, मंदिर के पट खुलतनि, ओहिके बाद में प्रसाद और माला चढ़ेबनि। ओहू जगह एकटा भेंट पात्र भेट जाइ छै, एहिमे अहाँ कोनो चीज ओहूमे डालि सकै छी। मंदिरमे बड़का बड़का घंटी लागल छै, एकटा एहि कात और एकटा एहि कात सेहो घंटी लागल छै। देखियौ अहाँ सब गोटे हनुमान जी के दर्शन कऽ सकै छी। देख लियौ हनुमान जी के दर्शन भऽ रहल है अहाँ सब गोटे के और देख सकै छियै। लाइनमे हमहूँ आब आगाँ बढ़ि रहल छी धीरे धीरे। हनुमान जी के दर्शन भऽ रहल है यहाँ सब गोटे के। देखियौ तऽ बाबा छथिन, बाबा प्रसाद ले प्रसाद चढ़ा दै छथिन। हनुमान जी के दर्शन भऽ रहल है यहाँ सब गोटे के। देख सकै छियै बाबा प्रसाद चढ़ा देलखिन। चलो। देखियौ तऽ प्रसाद हम चढ़ा कऽ आगाँ बढ़ि चुकल छी। देखियौ बाबा प्रसाद चढ़बै छथिन आओर प्रसाद चढ़ेलाके बाद माला जे छै, जिनकर माला रहै छै हुनका गलामे पहिना दै छथिन आओर प्रसाद चढ़ा कऽ दऽ दै छथिन। देख सकै छियै, देखियौ बाबा प्रसाद चढ़ा कऽ दऽ दै छथिन, माला पहिना दै छथिन, चन्दन कऽ दै छथिन। देखियौ हनुमान जीके दर्शन आब भऽ चुकल अइ हमरा आओर हम प्रसाद सेहो चढ़ा चुकल छी आओर माला चढ़ेलियै ने, माला बाबा पहिना देलखिन हँ। देखियौ ई पैकेट जे हम चढ़बऽके लेल बाबाके देलियै ने तऽ बाबा एहि पैकेटके चढ़ेलखिन हँ आओर ओतऽ जे हनुमान जीके जे तुलसी चढ़ल रहै छनि ओ तुलसी पत्ता जे छै एहिमे तुलसी पत्ता जे छै एहि लड्डूमे धऽ देलखिन। तऽ ओहिसँ की भेलै, ई लड्डूके सेहो भोग लागि गेलै ओहिमे। तऽ एनाहिते ई प्रसादके एतऽ चढ़ायल जाइ छै। नवेदम गाय का शुद्ध घी से निर्मित पवन पुत्र के लिए पावन प्रसाद। तो ओतऽ देख सकै छी हनुमान चालीसा आओर सुंदरकांड पाठके जे भी बुक सब छै एतऽ राखल छै। जिनका भी पाठ करऽके होइ छनि एतऽसँ बुक लऽ कऽ पाठ कऽ कऽ एहि जे फेर धऽ दै छथिन। आओर बहुत सारा आदमीके देखलियनि हँ एतऽ पाठ करै छलखिन हँ आओर अभियो कऽ रहल छथिन। देखियौ आब हनुमान जीके दर्शन भऽ चुकल अइ आओर दर्शन केलाके बाद आब जे छै हम आओर आगाँ जा रहल छी, ऊपर जा रहल छी। ऊपर सेहो अहाँ सबके देखायब कि आओर भी मन्दिर सब छै, आओर भी भगवानके मूर्ति सब छनि, ओहो सब चीज अहाँ सबके देखायब। महावीर मन्दिर परिसरेमे भोला बाबाके मन्दिर सेहो छनि आओर भोला बाबाके मन्दिर देख सकै छियनि। देखियौ ई मन्दिरके ठीक पीछावला एरिया जे छै से छै आओर एतऽ बहुत सारा आदमी सिन्दूर लऽ कऽ जय हनुमान लिख दै छथिन। कते आदमी एतऽ प्रणाम करै छथिन, बाबासँ आशीर्वाद मांगै छथिन, साथमे कते आदमी एतऽ ध्यान सेहो करै छथिन। देख सकै छियै आब जे छै मन्दिरके ऊपर जा रहल छी। ऊपरवला फ्लोरमे सेहो मन्दिर सब छनि तऽ ओहो सब अहाँ सबके देखायब। जा रहल छी ऊपर। ऊपर एलाके बाद सबसँ पहिला मन्दिर एतऽ भेट जाइ छै रामजी लक्ष्मण जी के मन्दिर एतऽ भेट जाइ छनि। भगवान श्री कृष्ण जी के मन्दिर सेहो छनि एतऽ, देख सकै छियै भगवान श्री कृष्ण जी के मन्दिर छनि। और एहि जगह पर दुर्गा माता के मंदिर सेहो छनि। एहि जगह मंदिर के ऊपर में दुर्गा माता के मंदिर एतऽ सेहो छनि, ओहो देख सकै छियै। और ऊपर में एला के बाद एतऽ जे छै एकटा मंडप बनल छै, अहाँ सब गोटे मंडप देख सकै छियै। और एहि मंडप में भोला बाबा के मूर्ति छनि और भोला बाबा के शिवलिंग सेहो छनि एतऽ, देख सकै छियै। और एहिमे पूजा पाठ अभी चलि रहल अइ। ई पूरा मंडप बनायल गेल छै, मंडप के सामने से देख सकै छियै। देखियौ ओतऽ लिखल छै कि भक्तों से निवेदन है कि वे यहाँ किसी को दक्षिणा के रूप में भी नगद रुपए न दें, पूजा कराने के लिए उन्हें मंदिर की ओर से पर्याप्त दक्षिणा मिलती है, मंदिर प्रबंधन। तऽ देखियौ ओतऽ कहल जाइ छै कि दक्षिणाके रूपमे किनको दक्षिणा दिअके जरूरी नहि छै, कियाकि जते भी लोक एहिमे कार्यरत छथिन सबके एतऽ मन्दिरके तरफसँ दक्षिणा देल जाइ छनि, मन्दिरके तरफसँ पर्याप्त दक्षिणा भेटै छै। एतऽ मण्डप छै आओर मण्डपके ठीक सामनेमे एतऽ एकटा केबिन जकाँ बना देल गेल छै आओर एहिके अन्दरमे राम मन्दिरके पूरा स्ट्रक्चर जे छै बना कऽ राखल गेल छै। कते नीक लागि रहल छै से देखियौ। आओर बहुत दूरमे छै ई राम मन्दिर परिसर जे छै, बहुत दूरमे छै। जे अयोध्यामे जे राम मन्दिर बनि रहल अइ ओ मन्दिरके पूरा जे छै स्ट्रक्चर एतऽ छै, देख सकै छियै। मतलब इएह स्ट्रक्चर पर जे छै राम मन्दिर हूबहू एनाहिते बनि रहल छै। एहिमे अहाँके पैसाके ढेरी सेहो देख सकै छियै, दुनू कात पैसाके ढेरी लागल छै। लोकसभ एतऽ देखै छथिन, राम मन्दिर देखलाके बाद प्रणाम कऽ कऽ आओर जे किछु भी एतऽ पैसा से डालऽके रहै छनि से देख सकै छियै एतऽसँ डालि दै छथिन। दुनू कात बनल छै एहन आओर एतऽसँ डालि दै छथिन। ऊपरसँ सेहो देख लियौ, पूरा राम मन्दिरके स्ट्रक्चर छै ई। देखियौ देखियौ पूरा राम मन्दिरके स्ट्रक्चर बनायल गेल छै। एक बेर आगाँसँ देख लियौ राम मन्दिर सामनेसँ केहन रहतै मन्दिर। मन्दिरके सबसँ मुख्य द्वार राम मन्दिरके जे छै से एना रहतै आओर ओहिके बादमे पूरा मन्दिर देख सकै छियै, पूरा भव्य मन्दिर जे छै एना रहतै। हनुमान मन्दिर परिसरके प्राङ्गण जे छै से देखा रहल छै। देखियौ ई पूरा प्राङ्गण भऽ गेलै आओर ई मुख्य गेट जे छलैए जतऽसँ हम एंटर केले छलियै से मुख्य गेट छै ई। आओर एतऽसँ सब गोटे अन्दर घुसै छथिन आओर नीचेवला फ्लोर पर हनुमान मन्दिर छनि आओर ऊपरवला फ्लोर पर अहाँ सबके तऽ देखेबे केलहुँ हेँ ई मंडप छै और मंडप के सामने में राम मंदिर के स्ट्रक्चर बनायल गेल छै। और भी मंदिर सब जे छै, राम जी के मंदिर, कृष्ण जी के मंदिर, ओहिके बाद में दुर्गा जी के मंदिर, ई सब मंदिर जे छै एतऽ छै। ऊपर में हनुमान मंदिर के प्रांगण के सीन अहाँ सब देख रहल छियै और हनुमान मंदिर के प्रांगण में देख सकै छियै एतऽ संत रविदास जी के मंदिर सेहो बनायल गेल छै और बीच में एतऽ देख सकै छियै तुलसीदास जी के मंदिर एतऽ सेहो बनायल गेल छै, जेकि गेट के बीच में छै। देख सकै छियै गेट के ठीक बीच में एतऽ देख सकै छियै तुलसीदास जी के मंदिर सेहो बनायल गेल छै। हनुमान मंदिर के अंदर में एकटा ई झंडा देख सकै छियै, तऽ अहाँ सब गोटे झंडा के सेहो प्रणाम कऽ सकै छी। मंदिर के परिसर के बाहर ये छै रोड भऽ गेल। देखियौ एकटा हवाई जहाज सेहो अभी जा रहल छै एतऽसँ एयरपोर्ट पर। और नीचा देख सकै छियै मंदिर के आगा, ठीक आगा में एतऽ रोड छै और ऊपर ब्रिज भऽ गेलै और एहि कात में जे छै पटना जंक्शन भऽ गेलै। एतऽ तऽ भीड़ रहिते छै। और ई जे गोलम्बर छै, एतऽ गोलम्बर और गोलम्बर के एहि कात पूरा एतऽसँ देख सकै छियै पटना जंक्शन छै। और पटना जंक्शन तऽ अहाँ सब कते आदमी आयले हैब देख लियौ। एतऽ अहाँके पटना जंक्शन भऽ गेलै। पार्किंगके बढ़िआँ व्यवस्था नीचाँमे सेहो कयल गेल छै। जे छै ने पटना जंक्शन, ई गेट भऽ गेल पटना जंक्शनके। देखिए छै ने, देखियौ एतऽ जे छै हवन कुंड छै, एतऽ हवन होइ छै और एतऽ जे छै बाबा सब बैसल छथिन और एतऽ हवन भऽ रहल छै सेहो। भऽ गेल हनुमान मंदिर के गुम्बज, ऊपर लिखल छै राम। सब गोटे हनुमान जी के दर्शन कऽ लिअ। देखियौ मंदिर के ई गेट भऽ गेल और मंदिर के गेट के बाहर आब आबि चुकल छी पूजा पाठ कऽ कऽ। और एतऽ अहाँके महावीर ज्योतिष मंडपम, एतऽ जे छै हस्त परीक्षण, कुंडली परीक्षण एवं कंप्यूटरकृत जन्म पत्रिका निर्माण एतऽ होइ छै। और एहिके साइडमे छै रत्न विक्रय केंद्र, महावीर मंदिर द्वारा संचालित, मतलब रत्न सब एतऽ भेटै छै। देखियौ ई मंदिर भऽ गेल और मंदिर के ई जे छै गेट छै और एतऽसँ फेर आगाँ आबि कऽ एतऽ जे छै निकास छै और निकासी यानी एग्जिट द्वार एतऽ छै और एतऽसँ आब एग्जिट कऽ रहल छी। एहिके साथमे ब्लॉगके समाप्त कऽ रहल छी और अहाँ सबके किछु नीक लागल हैत तऽ कमेंट जरूर करब और एहि वीडियोके शेयर कऽ देबै और कमेंटमे सब गोटे जय हनुमान जरूर लिखबै। चलू एहिके साथमे वीडियोके समाप्त करै छी, मिलै छी फेरसँ एकटा नया वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद।